झुमका गिरेला झुमी झुमी राजा जी टिकुली गिरे पसीना से। झुमका गिरेला झुमी झुमी राजा जी टुकली गिरे पसीना से। सावन न अइल भादो न अइल अइबा कौने महीना में। सावन न अइल भादो न अइल अइबा कौने महीना। निपा गेलियै बमवालिया? निपते छियै ये दीदी। निपते छियै? हाँ। हमरा तऽ भऽ गेलै, देख ने, सजा देलियै सब कुछ, तियार कर देलियै, अहाँके निपाइए गेल। आ लेकिन एगो बात कहू? की? एकर तऽ मुखिया जी के ध्यान छै आँय कि पंचायत भवन पर अथी झंडा तोलन होतै, से एको बेर एलखिन हँ घुमि के देखो ला? केकरो कोनो मतलब छै? एको बेर ने झांकी मारे लए एलखिन हँ, बुझियौ तऽ। से कहियौ तऽ। हुनका अपना चाहके नहीं है कि झंडा फहरावे के है? हुनका तऽ चाहके नहि। खाइ की करू, रुकू, फोन करै छी हुनका, देखै छी कतऽ छथिन अपने। कर दियौ फोन। एकर ध्यान नहि छै हुनका। हेलो। हेलो। हेलो, मुखिया जी। हाँ हाँ। पंचायत भवन पर नहीं आई थी? ओ वार्ड नंबर बोल रही हैं, चौरापट्टी वाली? हाँ हाँ, हम वार्ड नंबर चौरापट्टी वाले बोल रहे हैं। आ की कह रहे हैं, की कह रहे हैं, बोलिए। की कह रहे हैं का? आज 15 अगस्त आपको पता नहीं है? अरे हमको पता है, अखनी हम जो है नाश्ता पानी करके आएंगे ना, अखनी पूजा पाठ जो है। नाश्ता पानी बाद में कीजिएगा, पहले आइए, पहले झंडा तोलन कीजिए, उसके बाद कुछ करिएगा। यहाँ हम सब कुछ तैयार कर रखे हुए ये हैं। बात काहे नहीं पूछती है हैं? आप वहाँ दोनों वार्ड नंबर को आपको मैं टेंडर दिया था कि सब चीज व्यवस्था करके रखिए आए, तो फिर हमको कहाँ फोन कर रहे हैं? तो सब कुछ व्यवस्था हो गया है, आप आइए ना, झंडा तोलन करके आप प्रसादी बांट दीजिएगा। ठीक बस है, हो ठीक है, गया। ठीक है, हम नहा सोना के आ भगवती के पूजा कऽ के हम आ रहे हैं। जल्दी से नहा करके जल्दी से आइए। ठीक है, ठीक है, रखिए। ठीक है, रखिए, कर रख रहे हैं। की कहलखिन? बुझियो, वार्ड मेंबर जी, आपका काम है, बुझियो। हाँ, ये कोनो बात भेलै? अपने सबके भर पे ही सब। हमरा तऽ लागि रहल अपने संगे भरोसे उ चलै छथिन। हुनका अपना नहि सोचैके चाही कि सवेरे सकाल जाओ आय? कहलकै कि नहा सोना के आयब, खाना पीना खा के आयब, बुझियो। आँय? ताले अपना सब कुछ रमन चमन भऽ जाय दुनू आदमी में। कथी रमन चमन? डांस करथिन और कथी करथिन? डांस करबै अहाँ? अहाँ दुइयो कोइ में करबै। डांस करबै। अहाँ करबै। दुइयो कोइ में डांस करबै। तऽ की आइ बोलबै? झंडा तोलन भऽ जेतै, सबके प्रसाद उसाद दिखा डांस उंस होतै तऽ नीक लगतै ना। आइ सब कोइ रहै है एक जगह तऽ नीक लगैत रहै। अच्छा, ई आ नहि दुइयो कोइ डांस में डांस करतै, कथी करतै? की आँय? नहि करतै? जब दू आदमी छै तऽ दुइये आदमी में रमन चमन होतै कि चारि आदमी कतऽ से लेथिन, से कहथिन। तऽ अपने दुनू छोड़ि के अथी है। तऽ की भऽ गेलै, की भऽ गेलै तऽ? बड़ सखे तऽ नाचू, नाचू, हम देखै छी कुर्सी लगा कऽ। नाचू। अहाँ नहि नचबै? नहि नहि, नाचू, हम देखै छी कुर्सी लगा कऽ। नाचू, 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 देखै छी अहाँके कते गाबऽ लगै है, नाचू। तऽ अहाँ साथ देबै तब ने। नहि नहि, गाउ ने, नाचू ने। हम अकेले नाच करू? हाँ, नाच करू, करू। बुझो, झलकत हमर जबनिया ए राजा, जैसे कि बलट के पनिया हो, कुछ बोली, कुछ बोली। हम ओवरलोड बानी हो अवधानी, हम ओवरलोड बहुत नीक, बहुत नीक, बानी। बहुत हाय नीक। हाय हाय हाय, अरे ये सब क्या कर रही हैं? हैं, क्या कर रही हैं आप आबि लोग? गेलखिन मुखिया जी, आबि गेलखिन। बुझिए बुझिए, अरे यहाँ भक्ति गीत चलना चाहिए। आज 15 अगस्त के दिन है। तो ये झलकत हमारी जवानिया ये राजा, ये कहाँ से ले आए गीत है? तो ये ख्याल आपको रखना था, हम लोग जो है वही ना करेंगे। चुप चुप, हमको ख्याल रखना था। अरे आप कथी अलुआ उखाड़ने ले आए हैं? पंचायत भवन का मुखिया जी आप ना हुए? हम हुए तो हमारा काम है कि झंडा आएंगे, फहरा देंगे आ जनगण मां गन गा देंगे, बात खत्म हो जाएगा। प्रसादी, प्रसादी कौन देगा? प्रसादी लेकर आए ना आप। अरे झंडा तुरंत के बाद ना प्रसादी होगा। तो लाए कहाँ है, कहाँ है प्रसादी? हैं? लेकिन दो चार टा गीत देशभक्ति आप लोगों को गाना था, तैयारी करके रखना था पहले। याद किए? याद किए हैं। क्या गीत है, सुनाइए, सुनाइए। पहले रिहर्सल कीजिए। अच्छा ठीक है। बाबा दिहले टिकबा से बलमुआ कैसे, बलमुआ कैसे ते जब रे छोटी है, नाना। चुपिया चुपिया, दोनों के दोनों चौपट हैं, दोनों के दोनों चौपट हैं। ई कौन गीत गा दिए आप? ई बालमुआ श्याम बाबू वाला खिस्सा है, हैं? तो अब हमको जो ही आता वही श्याम बाबू वाला गीत है, हमको जो आता वही ना गाएंगे। अरे देशभक्ति गीत गाइए। आज झंडा तुलन का दिन हुआ 15 अगस्त, बुझे कि नहीं? स्वतंत्रता दिवस, जनगण मन वाला। हाँ, देशभक्ति गीत गाइए। वो तो हमको नहीं आता है। नहीं आता? बुझिए बुझिए, काहे का आप लोग प्रतिनिधि हैं, काहे का है? आ कैसे वार्ड को संभालिएगा आप लोग, हैं? कैसे संभालिएगा? वो तो घर वाला पर से टिकट जो दिवा देता है, खड़ा कर देता है, जो वार्ड नंबर में खड़ा हो जाओ। हमको आता है मुखिया जी। क्या आता है? क्या आता है? गा के सुनाओ, गा के सुनाओ। सुनाते हैं। बुलेट पाजी जा, बुलेट पाजी जा, ले चली घुमा दे, बुलेट पाजी जा, बुलेट पाजी जा, बुलेट पाजी जा, ए, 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 ले ए। चली घुमा दे, बुलेट पाजी जा। चुल्लू भर पानी में डूब के मर जाओ, मर जाओ चुल्लू भर पानी में डूब के। सो का है? अहीं तो कहलिए गावे ला, ताहि दुआरे हम गइली। हट, ई गाना गाएगा यार, हैं? उसमें ये गीत गाना है कि आओ बच्चे तुम्हें दिखाएं झांसी हिंदुस्तान के, इस माटी से तिलक करो ये धरती है बलिदान के, वंदे मातरम वंदे मातरम। ये गीत गाना था आपको, आए? कि बुलेट पर जीजा ले चली घुमावे, ये कौन गीत हुआ देशभक्ति गीत में? 15 अगस्त दिन में ये गीत गाया जाएगा। वो सब तो हमको नहीं ना आता है, तो कैसे गा लेंगे? जो आता है वही ना गाएंगे। कोनो काम के आप नहीं है, बुझे कि नहीं? आप देखिए, मुरन का गीत कहिए, विवाह का गीत कहिए, मटकोर का गीत कहिए, फिल्मी गीत कहिए, सब गा देंगे, लेकिन ये सब नहीं आता। देखिए, कम से कम कॉमन सेंस लगाइए। नहीं सीखे हैं, गीत नहीं आ रहा है तो सीखिए, क्योंकि आप प्रतिनिधि हुए पंचायत के। अच्छा तो सिखा दीजिए। खाली जो है नल जल योजना वाला पैसा घोटाला करने में होता है। आप करते हैं। फिर हम करते हैं, हम करते हैं, आप करते हैं, सबका पैसा आप ही के हाथ में आते हैं। बुझिए, चुप रहिए ना, जनता सुन जाएगा। आपने मुंह खोलवा लिया। बुझिए बुझिए, अरे हम लोग जो है एक थाली के चट्टा बट्टा हुए। वार्ड नंबर 13 का ये हो गया, वार्ड नंबर 14 का आप हो गए, वार्ड नंबर साहेब। मुखिया जी हम लोग नहीं करते घोटाला। लेकिन कोनो चीज घोटाला करते हैं तो आपस में करते हैं ना, हल्ला करके कीजिएगा तो लोग सुन जाएगा, और सुन जाएगा तो फिर अगला बार तो हम जीतेंगे नहीं। आप हम लोगों को थोड़ा थोड़ा दे तब सब अपने घर में रख लेते हैं। बुझिए, कहाँ रखते हैं इतना पैसा? आपको भी देंगे, आपको भी देंगे। वो तो अपना बहू के दे देते हैं, और बहू जो है अपना लहरा दे आता है। कहिया जब बुझे? अगला साल दीजिएगा, इस साल देवे नहीं कीजिएगा, अगला साल दीजिएगा। बात बनाते हैं। देंगे देंगे, खाली कहते देंगे देंगे। अरे स्थिर से बाजिए ना, लोग सब सुन रहा है। आप सुन पाते हैं। चलिए सब बात छोड़िए, झंडा तोलन कीजिए। चलिए चलिए, सावधान हो जाइए, सावधान हो जाइए, सावधान हो जाइए। इसको रुकिए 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 रुकिए। सलामी देने के लिए आप लोग सावधान ऐसे कर रही है, ऐसे करके। पहले ताली नहीं बजाएंगे। हाँ, पहले ताली ताली मारने के बाद जो है सलामी देना है। चल जन गण मन अधिनायक जय है भारत भाग विधाता, पंजाब संध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा, बिंद हिमाचल जमुना गंगा उच्छल जलधि तरंगा, जब सुबना में जागे तब शुभ आशीष मांगे, जाया सब जय गाथा, जन गण मंगल दायक जय है भारत भाग विधाता, जय है जय है जय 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 है, वंदे मातरम वंदे मातरम, भारत माता की जय, भारत माता की जय, सुभाष चंद्र बोस अमर रहे, सुभाष चंद्र बोस अमर रहे, खुदीराम बोस अमर रहे, महात्मा गांधी अमर रहे, महात्मा गांधी अमर रहे। चलिए, इसी के साथ ही मैं इस पंचायत के ढोरहाईपुर के मुखिया हूँ, ढोरवा मुखिया, और अपने पंचायत भवन के प्रांगण में ये झंडा फहराने का मैंने काम किया है। और ये हो गई बम्मापुर वाली 13 नंबर वार्ड के वार्ड नंबर, और ये हो गई चौरापट्टी वाली 13 नंबर वार्ड के वार्ड नंबर। अब मैं हुआ ढोरहाईपुर पंचायत के मुखिया ढोरवा। मैं इसी के साथ ही झंडा तुलन का कार्यक्रम यहीं समाप्त करती हूँ। जय हिंद, जय भारत। चलिए चलिए, तो अब झंडा अब मैं चलता हूँ। तो प्रसादी दे के जाइए ना। प्रसादी? हाँ, प्रसादी व्यवस्था नहीं की है आप? हाँ हाँ, वो तो आप लेकर आप ना आते हैं। करते हैं। बुझिए बुझिए, माथा काहे खराब कर रहे हैं आप लोग? आए अरे इतना साल से आप लोग जहाँ हैं नल जल योजना में रुपया कमा रहे हैं, वार्ड नंबर के पद पर रह करके देखिए घोटाला पर फिर घोटाला। मुंह मत खुलवाइए, सब पैसा आपके हाथ में आता है। आप अपने पत्नी को देते, आपकी पत्नी नैहर भेजते, हमको पता हो गया। पता हो गया आपकी पत्नी नैहर भेजती है पैसा, सब पैसा। अरे हल्ला नहीं न कीजिए, हल्ला नहीं न कीजिए, कोनो बात स्थिर से कहिए। तो प्रसाद काहे नहीं आप लाए? फोन पर हमको कह देते ना कि प्रसादी सर आपको लाना है, हैं? तब न लेके आते। बताइए, आपको नहीं आपको जानकारी समझ था? नहीं है। आपको जानकारी नहीं था हम कि कुछ प्रसाद नहीं। आप ही नहीं लाते इतना हैं? मेहनत अरे करके अपना जाया हो जाए। पूछो जो आप लोग व्यवस्था किए हैं, हैं? तब प्रसादी व्यवस्था कर लेना चाहिए ना। काहे करे, सब हम ही लोग करे, तो आप क्या करिएगा? बुझिए, आप खाली सब बोरा बोरे में पैसा रखिएगा, पैसों कौड़ी नहीं जा। बुझिए, 20 रुपया है, 20 रुपया में क्या होगा? हैं? कुछ होगा? अच्छा ठीक है, जो भी होगा। आपके पास कुछ पैसा है? आपके पास नहीं है तो ठीक है, आप लोग कुछ देर रुकिए, अब मैं गया चौक पर से आ कुछ लेके आ जाता है प्रसादी में। बुझे, 20 रुपया के लेके आते हैं। ठीक है जाइए। बुझियो, अपना सब अते तैयारी कऽ के रख लिए, आ ये कदी कहे मुखिया जी प्रसादी वाला कनी अलखिन। मक्खी चूस है, मक्खी एक नंबर के चूस है। कंजूस है, बुझियो, न मेहनत करते न कुछ देते न लेते, तो कतौ से क्या केना करते? सबटा रुपया सोचे है कि हम अपना घरे में रखूं, एक एकोटा रुपया खर्च नहीं नहीं करू। चाहे कि खर्चा करूं। सही कहै छियै, सही कहै छियै। बुझियो, अपना सब कहाँ पैसा लऽ के एलियै, हम किया ने गेली कि ओतऽ पैसा के काम पड़तै। आ हमरो नहीं पता छलक हँ, ताहि दुआरे हम पर्स घरे पर भूलि गेलियै। बुझियो, खैर बैठू, आप देखै छियै कखनी प्रसाद लऽ के अबै छै। प्रसादी आ गया, प्रसादी आ गया। तो दीजिए, पहले हमको खा लीजिए। जय भारत माता की। चूड़ा कुमकुमान लगता है, बुझाता है बरसात में जो है सिमसिमा गया है, मसुआया हुआ है। ये माय के प्रसादी में ई चूड़ा? हैं? तब 20 रुपये में रसगुल्ला कहाँ से आएगा? हैं? 20 रुपये में रसगुल्ला कहाँ से आएगा? बुझियो, अपना चूड़ा अपने खाइए, हम लोग चूड़ा नहीं खाते हैं। हम नहीं खेबै चूड़ा, नहीं लेबै एहन प्रसादी, हम अपन प्रसादी अपने घर ला जाओ। है चलो एले सब बेकार देखिए, झूठो कते भारत मेहनत माँ केली। के प्रसादी को अपमान नहीं कीजिए। जय भारत माता की जय। जा जा। जय भारत माता पूरा की। अहीं के मोबाइल रहुआ खा। धिया पुता ले जाओ ये, ये धिया पुता लेने जाइयो नहीं, ये चौड़ा पार्टी वाली। बुझियो बुझियो बेलजिया सबके, आँय देखता ओकरा सबके वार्ड नंबर केना केना लोक सब बना देलकै वोट दऽ दऽ कऽ, आँय आ अपना जगह पॉकेट से खर्चा कऽ कऽ चूड़ा मंगेलियै प्रसादीमे, आ से धोतिया सब नहि लेलकै आ टेढ़ भऽ कऽ चलि देलकै। बुझियौ तऽ एना बात होइ है, एना बात होइ है का? यौ सब आदमी प्रतिनिधि छै, जेना हम भेलहुँ अहाँ भेलियै वार्ड नंबर, तऽ हमरा सबके फर्ज बनै है कि जखने ग्राम पंचायतमे झंडा तुलन के कार्यक्रम हेतै तऽ सब आदमी मिल व्यवहार के कोनो काज करू। कोई आदमी जे है झंडा के बाँस के डंटे काटि कऽ लबियौ, कोई आदमी झंडे खरीद कऽ लबियौ, कोई आदमी जे है पंचायत भवन के नीप दियौ, कोई आदमी फूल ओरिया लिअ, कोई टेंट से कुर्सी टेबुल मंगा लियौ। एना चलै है राजकाज कि एके आदमी पर जे वजन दऽ देबै तऽ केना होतै, केना होतै? जेना हम देखियौ 20 रुपैआके चूड़ा मंगा देलियै, तेना करबै तब ने राज चलतै। लेकिन चूड़ा नहि मंगाबैके चाही, कोनो मीठगर चीज मंगाबैके चाही। लेकिन 20 रुपैआमे की देतै? हमरा पॉकेटमे छेबे छलै ओतने पाइ, 500 रुपैआ छलै तऽ भजेलियै तऽ 400 रुपैआ हमर बेटे लऽ लेलकै, बचलै 100 रुपैआ। 100 रुपैआ 50 रुपैआ हमर बहु मांगलकै फेर लवली लए, बुझलियै? आ बजलै 50 रुपैआ, तऽ 50 रुपैआमे जे हइ 10 रुपैआके खैनी मंगा लेलियै आ 10-10 रुपैआ जे पोता पोतीके देलियै आ 20 रुपैआ इएह छलै बचल, तकरे चूड़ा मंगवा लेलियै। आँय, कोन बेजा काज केलियै यौ।